गे दाइ गे दाइ, कते लेट भऽ गेलै। सामान और लेलियै कि नहि लेलियै? कते टाइम भेलै? कहलियै जल्दी जेबै, कते टाइम भऽ गेलै। बाप रे बाप, सारी चीज लऽ लेने छियै। हँ, जाने के पैसा लेलियै कि नहि लेलियै? हँ, सब चीज लऽ लेने छियै। आब आब जा रहल छियै हम। साफ है, एको बार हिलिएगा तो सोचे गदा देंगे, गदा नहीं देंगे हम। के छियै अहाँ? छोटा डाकू, छोटा डाकू। छोटा डाकू? हाँ। लेकिन हमरा लग की कर लाली? चाकू, चाकू नहीं। गहना जेवरात जितना है निकाल के जल्दी से न लाइए। गहना हमरा लग नहीं छै। अरे ये सब लाइए, नहीं तो गदा देंगे। हाँ, दै छी, हाँ, दै छी, दै छी, दै छी। ए, चाकू उठाओ, चाकू उठाओ, चाकू उठाओ। नहीं, निकालिए। लिया। निकालिए। लिया, लिया। हाँ, भागा। और निकालिए। आब नहीं छै और कुछ। निकालिए। आब नहीं छै माथा कुछ। में का, माथा में का कौन है? नहीं, नहीं दाब हम, नहीं दाब, ई नहीं दाब हम। दै छी। बजाय देंगे हम। दै छी। बजाय के मारे देंगे आखिर। नहीं नहीं नहीं, हम नहीं मरब। लिया, लिया। भागा। और क्या है इसमें? इसमें हमर सामान छै। इको बार हिलिएगा तो सोचे निकाल के खुद हम ठुकवा देंगे। नहीं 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 नहीं, बुझवा बंदूक देंगे अखन। हटा बंदूक। दै छी हम। और सामान छै। हाँ, और सामान छै। क्या सब है ये? सब असली है कि नकली है? असली छै जमा। कौन? हाँ, ई छै हीरा का। ओ, हीरा का। हाँ। और लाइए, और क्या सब और है? नहीं छै, कुछ नहीं छै। जल्दी सब चुपचाप निकालिए, नहीं जान। नहीं छै अब सिंगार। मुझे दुधवा देंगे खंजा। हमर सिंगार और दुधवा देंगे। नहीं नहीं। मोबाइल है? मोबाइल। मोबाइल है? नहीं छै मोबाइल। मोबाइल नहीं है? नहीं। क्या है आपके पास, हाँ? छै मोबाइल, लेकिन हमरा घर वाला के फोन अबै छै। बस, जल्दी लाइए, मोबाइल लाइए। दै छी। जल्दी मोबाइल लाइए। दै छी। घर में से जल्दी निकल कर आइए। ये दीदी, दीदी। ए! ये कब आई जाना सोचा हम सटाक से सटाक से डाक देंगे हम। अहाँ के छियै आ कथी एना करै छै हमरा सबके? नहीं, नहीं देखा है कि मैं कौन हूँ? सोचा गला रेत देंगे हम, गला रेत के सबका गहना जेवर सबका देंगे। गहना निकालिए, गहना निकालिए। ई सब तऽ डुप्लीकेट पहिने छै हम सब। डुप्लीकेट है? हाँ। हरामजादी, तुमको डुप्लीकेट पहनने के लिए कौन कहा? कौन कहा? से कमा के नहीं देता है जो ओरिजिनल पहनेगा। ओरिजिनल हम सब नहि पहिने छियै, डुप्लीकेट पहिने छियै। भाग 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 भाग। गाँव क्या है? बैग में क्या है? बैग में खाली मोबाइल है। लाइए। लिअ। लाइए, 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 मोबाइल है। हम घर वाला से कनी बात कर लै छी। लाइए, काट काट। बाहर आइए, बाहर आइए, बीच अंगना में आइए, जल्दी आइए, नहीं तो सोचे धुधवा देंगे अखन जाओ। चलिए, हाँ, चलिए। नहि। आंख मुनिए। अहाँ के मारि देब हमरा सबके तऽ। भाग, नहीं मारेंगे। हाँ, लिअ, लिअ। बोलिए, हे भगवान। हे भगवान। हम जतेक भी पाप केने छी। हम जते भी लेकिन हम पाप तऽ नहीं केने छी। भाग। नहीं। भाग। नहीं नहीं। बोलिए। हम जते भी पाप केने छी। हाँ, ओहि के सजा। एहिके सजा ओकरा दिअ। फिर फिर। नहीं नहीं। फिर। अच्छा जी, जाके जाके। ओहि के सजा हमरा से के दिए। ओहि के सजा हमरा हमरा सबके सबके। दी। हाँ, बोलिए, बोलिए, अपना अपना से का बोलिए। लेकिन हमरा एहिके सजा दे तऽ नहीं हेतै। नहीं, अच्छा, एहिके सजा हमरा से के दिअ। हमरा से के खाद खाद पिल्लू फड़े। नहीं। बोलिए, अरे बोलिए, नहीं तो उड़ा देंगे सोझे। हाँ, हमरा तोरा से साइकिल के खत खत पिलुआ फड़े। जाइए घर में, गोसाई वाला घर में जाइए और वहां पे माफी मांगिए भगवान से। जाइए। ठीक छै, जाइ छी, जाइ छी। जाउ अपना गोसाई घर जाउ, ई हमर गोसाई घर है। जाने दीजिए। ठीक छै, आबि जाउ, आबि जाउ। अब मोबाइल भागे दे हाँ। हम माफी मांग लेली। हाँ, माफी मांग लेली। कतऽ गेलै यै? ये करवाइए। ये के छलै? कतऽ चलि गेलै? ये धैया गे। चल चलू। जकरा पास में मोबाइल देखे छलै तऽ लीलसा लागै छल कि कनि हमहूँ धारावाहिक देखतू रामायण, केओ देखी नहि दै छलै। तऽ बेटा के फोन केलियै, बेटा पैसा भेजलक तऽ उएह मोबाइल खरीद के जाइ छी कि बाबू मोबाइल खरीद लिह, आ पुतहुआ के दिहल, हमर बेटा के दिहल, सब गोरे मिलके देखिया घर में। आ देखक कते सुंदर मोबाइल खरीद लेलियै। और तते नहि भीड़ छलै कि आबते आबते साँझ पड़ि गेलै, साँझ पड़ि गेलै। बाप रे मुन्हार साँझ भऽ गेलै। हमर पुतहुआ रास्ता देखैत देखैत कखनी आयत, कखनी आयत बुढ़बा। चल बुढ़वा चल, अखन ते तोरा हम बतबै छियौ। जाइ छी रे बाप रे, अन्हार हो गेलै। पुतहुआ कहते कि बाबूजी कतऽ रहि गेलखिन, गेलखिन मोबाइल लाबै लए तऽ रहिए गेलखिन। बुझक तऽ चिंता करत होतै हमर पुतहुआ। हैंड्स अप, हैंड्स अप, के साथे बेटा, हैंड्स अप। सोचे गोजाय दे, गोजाय रे देखिए। कहाँ से जा रहा है रे बूढ़ा, कहाँ से जा रहा है? कतौ से नहि गेल छलियै दिशा फिरे। दिशा फिरे? हाँ। नहीं नहीं, दिशा फिरे। कहाँ गया था तू, कहाँ गया था? बैंक गया था? के छियै? डाकू है डाकू, समझा कि नहीं? सोचे उसके साथ साथ ये भी है, गन भी है। सोचे धुधुआ देंगे, सोचे हम लहासों का पता नहीं चलने देंगे। नहीं नहीं, क्या चीज है यहाँ पे? कुछ नहीं है, क्या है? लोटा लोटा। दिखाओ दिखाओ। आए बाबू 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 नहीं बाबू, ए बाबा सिर निकल है, बाबा सिर निकल है, बाबा सिर खून भोबिया देंगे, भोबिया देंगे हम। बउआ बउआ हमार बेटा, हमार बेटा सुनू ना। आई हम नहीं सुनेंगे, नहीं लिया मोबाइल, नहीं लिया मोबाइल। ई मोबाइल हमर हमर बेटा के देलक छै। पाछे मत करिए, पाछे मत करिए, सोचे जाइए अपन रास्ता धर। देव रे देव, अब की हम लके जेबै घर बार, की कहबै? ई चोरबा बनल बा कतऽ से एलै डकैतबा, लुटिए के लइए गेलै छिनिए के मोबाइल। है मोगी, है मोगी, सुनिए सुनिए इधर आइए, इधर आइए। है यहाँ के छी? चौकीदार में आइए ना, सबका बात बता। चौकीदार में? अरे हम कथि चौकीदार में घुसिए? चौकीदार में घुसिए ना जी, आप ही का फायदा के लिए कह रहे हैं। हमरा फायदा के लिए? कथि फायदा के लिए? मोबाइल लीजिएगा। कितने के लीजिए ना? कितना का है? अरे जो कहिएगा वो। कितना का? आयो ई त आईफोन है। हां आईफोन 30 प्रो मैक्स है। हां हां। एकर दाम कते लगेबे? अरे दाम क्या, अरे ये तो 1.5 लाख का है मोबाइल। हाँ। आप कहिए तो 50,000 में हम डील कर देते हैं, 1 लाख रुपया छूट देते हैं। हटाइए। 50,000 में? हाँ। नहीं नहीं नहीं, 50,000 में नहीं, ऐसे कम करिए वहाँ। अरे कितना कम करे? आए चलिए 25,000। रे बजे खसुआ, एत पर दाम मत करेला, निकाल दे बाहर, निकाल निकाल। कहां दोन चोरी के माल हमरा लंग बेचे लायला 20,000 25,000 रुपया। देखिए माई, कथि मैडम देखते कितना में लेना है? लीजिए लीजिए। अरे एकर दाम हम 5,000 रुपया देब, मंजूर है? नहीं लाइए, ठीक है पैसा लगा के लाइए लाइए जल्दी से। अरे कम से कम खमा के दाम ऊपर भ गेल हमरा। 5,000 एकाएक भेट गेल, ठीक रहती। एगो मोबाइल 5,000 में। हाँ लिया। नहीं 5,000 पूरे है। हाँ ठीक है, तो आपको दे दिया है। अगर कोनो सामान लेना होगा हाँ। तो हमसे संपर्क करिएगा। ठीक। 9000025 25। ये अहाँ के नंबर है? हाँ। अच्छा ठीक है, हम यहाँ नंबर पर फोन करबे। गे दैया 1.5 लाख के मोबाइल 5,000 में दऽ देलकै। बाप रे, रील बनेबै, बढ़िया बढ़िया रील सब बनेबै मोबाइल पर। यो दरोगा जी यो, बुझाइ छी चोरबा नहीं मिलतै यो, इन्नी कथी ढूंढै छियै? यो दरोगा बाबू, या सदा देख नहीं रही हो कि मैं मोबाइल ढूंढ रहा हूँ? ये मशीन है, मोबाइल ढूंढने मोबाइल वाला। जंगल में नहीं छे, चोरबा लोग भाग गेलै। डकैतबा लोग छीन के भाग गेल। हमर बेटा पैसा भेजने चल बाबू मोबाइल खरीद लिया। अरे आप तो से 20 मोबाइल बार भोग बोले नहीं कि हमको भेल। डकैतबा ले गया, चोरबा ले गया है, लेकिन हो सकता है कि चोर जो लेके भागता हो और रास्ता में जो हाथ से गिर गया होगा। बाप रे, रास्ता साथी में चले होगा ना, गयो। इसीलिए साथी मशीन चोर से छलै। चेकअप कर रहे हैं। हम घर वाला से नहीं बात के लिए कते खाना भगल बात केला। आपको तो अपना घरे वाला का टेंशन है, आय? हमको मौगी क्या बार फोन कर दिया यो ये नहीं दरोगा आइएगा जी यार खाना अभी- खाने के लिए। अहाँ भी हमको मोबाइल चिंता- ढूंढू, हमरा से कोई चोरबा के ढूंढ के लाओ कता है तब बाद में घरे जाए। देखिए मैं पूरा जिम्मेदारी जब आपको लिया हूँ कि मोबाइल को ढूंढ के दूंगा, है ना, तो आप टेंशन मत लीजिए। मैं जहाँ होगा तहाँ से मोबाइल ढूंढ के दूंगा मैं। मुझे खाली ये बता दीजिए कि चोरबा वो कैसा था? चोरबा इतने टाके छेले छलेगा। हाँ हाँ इतना वो था? हाँ। अरे देखियो। ये तो धिया पुता का तुम नाम ले रही हो। धिया पुता चोरबा होता है? नहीं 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 नहीं। ए अपने टाके छले। हाँ। आ बंदूक छले एते टाके। आपको केरल केरल मौत छेले ओकरा। आ चाकू मोट भी था। हाँ पूछिए चाकू छले। देखे में इसका मतलब भुटवा चोर होगा हाँ ना? बंदूको छेले एते टाके। ये देखे में सांवला कलर छलै, सांवला कलर आ आँख छलै ओकर डोका संसन, डोका संसन। यानी तीनों आदमी को एक के चोर ले गया सामान नहीं? हाँ। ठीक है। ओकर आँख से अगर हम चिंता मत सपनो में कीजिए। नहीं सरबै दरोगा साहब। कतौ जगह देख लेबै हम पहचान जेबै ओकरा हम। एते लेट भऽ गेल हन, ढील लिख के दवाई बेचै लए जाय पड़त, भैया ट्रेनो पकड़ऽ पड़त हमरा। जाइ छी भैया पकड़ लेब ट्रेन। ए भुटबा मर्दबा है। हाँ हाँ रुकिए रुकिए, क्या बात है? कहे की हाँ। मोबाइल देना है आपको? मोबाइल? हाँ सस्ता सुविस्ता में देते हैं, दीजिएगा। देखिए। हाँ दीजिए ना, एकदम टान है मोबाइल सब। हम ई मोबाइल लेंगे। ई मोबाइल? हाँ हाँ। ठीक है। कहे की हाँ 2000 रुपया दे दीजिए। 2000? हाँ 15,000 का मोबाइल है। हाँ। आपसे 2000 रुपया लेते हैं। 2000 नहीं देंगे, कम से कम हम बढ़ से बढ़ देंगे आपको, हम 200 रुपया देंगे। 200 रुपया? हाँ उससे ज्यादा हम नहीं देंगे। हम अपने गरीब हैं, ढील लिख के दवाई बेचते हैं। अब जा रहे हैं ट्रेन पकड़ने के लिए, दवाई बेचेंगे। अति वो कौन सा ट्रेन में बेचते हैं? एक्सप्रेस वाला में। एक्सप्रेस में? हाँ। अच्छा ठीक है। कहे कि 500 रुपया पुरवा दिए। नहीं नहीं, हमको संग में भाड़ा घट जाएगा तो क्या हम करेंगे? अच्छा ठीक है, लाइए लाइए जो है देखिए झोरा सब लेके के चले हैं। लाइए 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 जल्दी सब लीजिए। 200 है ना? हाँ हाँ। चलिए चलिए, जय हो जय हो। ये कोई पूछेगा कहाँ से लाए हैं? हाँ। तो किसी को बताना नहीं है। हमको कौन काम है बताने के लिए? क्योंकि चोरी का मोबाइल है। चोरी क्या? हाँ चलिए ठीक है ठीक है, चलते हैं हम। ठीक है, अगर और कोनो सामान लेना होगा तो हमसे संपर्क कर लीजिए। ठीक है ठीक है ठीक है चल चलो भाई के सुविधा में हमारा मोबाइल भऽ गेल। कहाँ भाई के दानी मोबाइल छलै, 15,000 से ऊपर के छलै मोबाइल, आ दिए सब हमरा मिल गेल। बटन वाला मोबाइल चलबै तब जे हम थाकि गेल छलहुँ, आब टच वाला मोबाइल भेलै आ सब मिल जुल के देखब। या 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 कर सर पहले बोलिए, पहले क्या हम मारू मारू सर क्या किया पहले बोलिए, पहले लेके लिए। चेकअप करें, चेकअप करें दीजिए। सर ढील लिख के दवाई हम बेच रहे हैं तो क्या हम कर रहे हैं? सब वही बोलता है, चलिए। ढील लिख के दवाई छोड़ता, तू बहाना मारता है रे, बहाना मारता है। ट्रेन पकड़ने के लिए मोबाइल चोर कहीं का आदमी का तू मोबाइल चुरा लेता है और कहता है कि हम ढील लेके दवाई बेचते हैं। सर हम नहीं पकड़े हैं, सर हम नहीं पकड़े हैं। सर हम नहीं किए सर, चोरी हम नहीं किए सर। दरोगा जी एहने छलै, एहने ये हमें था, मतलब ये चोर नहीं है। एहने छलै, एहने छलै। इहा माँ के कहै छलै एहने, लेकिन मशीन तो टू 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 बोल रहा है। मशीन बोलै छलै टू टू। हां टू टू। ये आई हमर मोबाइल। हां देखे हैं तब ना मशीन मेरा बोल रहा था। के बाद हमने घर वाला के फोन डाल के दाई के दाई। ए छोटा दैया दैया मोबाइल कहां से लाए रे? सर हम कीने है मोबाइल। इस महिला का तू मोबाइल चोरी कर लिया, कहता कीने है। अब कीने चोरवा सब कीने है। नहीं झूठ बोला, सही बता। अरे यही चोर था। हां हां ये मोबाइल एकरा जोर से निकले त इहे चोरवा होते। कैसे अब हमको क्या प्रूफ है? ई नहीं छलै, ई एकरा से हल्का नमहर छलै गा। हम ई ड्रेस पहने हैं। नहीं करी बात नहीं पहने, करी बात। सर गाड़ी के लेट हो रहा है, जाने दीजिए ने सर। एक मिनट दुर्गा बाबू, यो बउआ उ चोरवा मोबाइल बेच के कत्ता गेलै अहाँ के? मर गेलै वो। ऐसा बुझो देखो बाबू सुन लो, अभी तो हम तुमको छोड़ देते हैं जी, लेकिन एक बात ध्यान रखो तुम, है ना, आज के बाद तुमको जो है चोरी का सामान नहीं खरीदना है। ठीक है सर, नहीं कर। तुम्हारे ऊपर भी एफआईआर हो सकता है, तुम भी जेल में जा सकते हो। नहीं कर देगा। जब ये कभी दुकान में सामान खरीदो तो बिल के साथ खरीदो, मोबाइल हो चाहे कुछ भी हो, है ना, लेकिन चोरी के सामान मत खरीदना। जाओ। यो दरोगा जी, मोबाइल यो आपका हमर मिल गया मोबाइल ना? नहीं मिल गया, लेकिन हमर गहना मंगलसूत्र आ हीरा के मोती यो नहीं। दरगोदा बाबू अभी ज्यादा दूर नहीं गया होता है, चलू नहीं मेरे देखे छिए। देखिए एक बार खाली चोरमा को पकड़ने दीजिए, समझे कि नहीं, सबका सामान हम मिलवाए। यो दरोगा जी, यो दिलवा हमर देंगे। मोबाइल खोज दिया ना, हमर मोबाइल तो नहीं मिले। यो दरोगा जी मिलेगा मिलेगा, ये राइफल भी लेके भाग जाता छोटा। चलो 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 अंदाई चलो, इधर जा रहे थे ना। रील बनी मंदिर के गेट पर जा, रील बनी मंदिर के गेट पर जा, बुलेट पर जा, बुलेट पर जा, ले चली घुमावे बुलेट पर जा। दरोगा जी, अपने आप को समझ जाओ तुम। क्या समझ लिया तुम? एक स्मगलिंग वाला काम करती है, स्मगलिंग वाला काम करती है। कुछ कहनी नहीं ना, मतलब मार रहल छै हमरा। क्या? अरे पूछियो की गुनाह हम करिए, हमसे कोनो पूछियो क्या ना। गुनाह की है? तुम जो है मोबाइल चुरा के लाई है, मोबाइल चुरा के। हाँ अहाँ के दिमाग खराब हो गेल। हम क्या मोबाइल चुरा के लेबै? मशीन मेरा कभी गलत नहीं बोल सकता है। जखने हम इसको जो है चेकअप के तरफ ले जाते हैं तो ये अपने आप छोटे छोटे बोलने लगता है। बुझा कि नहीं बुझा? क्या समझ नहीं आया तो? दरोगा जी, अहाँ क्यों हमर चुराया विश्वास मोबाइल? करू। हम मोबाइल उबाइल कतौ बाबा, लेलियै हँ। देखिए तो ये आपका मोबाइल है, मैं दिखाओ। दिखाओ। हाँ ए दरवाजा बाबू, हाँ, ये हमरा, हाँ हाँ हमरा फोन है। क्या समझा अरे तोरी बहिनी के हैया मोबाइल के कवर। हाँ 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 देखियो दरवाजा बाबू, हमारे बेटा पैसा देलक। आप बोलो तुम, हाँ सती सवित्री बनती हो, सती सवित्री कहती है कि हम लेबे नहीं। अरे तो हमर बात तो सुनू पहिले। हाँ महिला पुलिस धरो इसको, धर लो। हाय, हाँ, अहाँ के लो। दिमाग खराब है, महिला पुलिस के मार पीट। अरे अखनी मेरे साथ है ना वो औरत लोग, तब मान लीजिए कि पुलिस है ही, समझे कि नहीं, वर्दी नहीं ना दिया है लेकिन पावर दे दिया है। दरोगा बाबू। पकड़िए पकड़िए। अरे पहिले हमर बात तो सुनो। आ मोबाइल कैसे लिया? और कैसे मोबाइल हम नहीं चोरलियै दरोगा बाबू। तोर से तोरे न होतो, तोर बेटा तोरे न होतो, अरे पूरा तोर मोबाइल खानदान के तोरे न बच्चा होतो। लोग के आयल छलै, हम ओकरा से मोबाइल किन लियै। इतना गो के बच्चा? हाँ, दुनू टांग ओकर लांगर है, बुझिए करिकवा कपड़ा पहिरले छलै, ओकरा से मोबाइल किन लियै हम। ओ चोका सन के, हाँ मुंह चोका सन के। पागल बुढ़वा ने त एत पर आइले है अथी करे ना फकरा सही करे। बात बोल रहा है, हैं? बिना मतलब के हाँ हमरा अभी मारलक। भी मैं भुरुआ मर्दा को पकड़ा था तो वो बात यही बोला। ये दीदी गहना गुड़िया हिमुगी के देले होते, एकरा पकड़ू। ओकरे दे सब सामान यही रखी होनी। अहाँ के दिमाग खराब हो गेल। कोन गहना अहाँ के दुनिया? जे मोबाइल देला ना वएह हमर गहना। अरे हमरा खाली मोबाइल दऽ के गेलै, हम खाली मोबाइल किन लियै ई 5000 में। आ झूठ बाजै छी। गहना नहीं खरीदी है। नहीं, गहना एकोटा नहि हमरा देलक। नहीं है। नहीं। अच्छा ठीक है ठीक है ठीक है, ऐसा करो कि तुमको तो कोई कांटेक्ट नंबर दे दिया हाँ दरोगा साहब नंबर हमरा दऽ के गेलै हँ। दे गया है ना? हाँ। हे, हे, पकड़ा गया पकड़ा गया चोर। तकर माल नंबर दे देला त फोन पर चोरी के धंधा सिखा देले एकरा। दरोगा साहब, हाँ। हमरा उ लड़का नंबर दऽ के गेलै हँ। नंबर दिया था ना? हाँ। हे, हे, अब तो आसान हो गया चोर को पकड़ना। हाँ। काहे कि नंबर इसको दे के गया है। हे, हे, ऐसा कीजिए जल्दी डायल करके उसको बुलाइए। अच्छा, ठीक है। बुलाइए, मोबाइल यहीं लड़का पर मोबाइल। दबोच करके पकड़ हाँ, लेंगे, है ना? यहाँ। ए सुनो, हाँ। उसको प्यार से बुलाना, समझा? अहाँ सब हल्ला नहीं करू, नहीं तो उ बुझि जेतै। हम लोग नुका रहते हैं ना, हे, हे, हम लोग दिखाई नहीं देंगे, सिर्फ आप ही दिखाई अच्छा, देंगे ठीक है, यहाँ हम पर, बात है ना? करै छी। आ जाइए आ जाइए, पुलिस लिए पुलिस लीजिए। हेलो हेलो बौआ, कहलहुँ जे हमरा मोबाइल देले छलहुँ अहाँ, हमरा बड्ड नीक लागल। कहली की से अहाँके पास पंखा यऽ? हाँ चोरी का पंखा है ना। चोरी के पंखा है? हाँ। कहलहुँ की पंखा लेके अहाँ आबि जाउ हमरा घर पर। हे अहाँ ला मछली बना के रखने छी। स्टैंड वाला पंखा लीजिएगा कि कौन छत वाला? अरे स्टैंड वाला लऽ के आउ न। अच्छा ठीक है ठीक है। आ एगो बात, अहाँ लेल बड्ड नीक खाना हम बनैले छी, अहाँ बड अच्छा आदमी छियै ने, अहाँ लेल मछली आ भात बनेले छी। ठीक छै राखू। आ सरदुआ आइ तोरा नहीं हम चटनी बनबलियो तो हमरे नाम नहीं। कोरफुट्टा के खातिर हम मार खैली पुलिस से। हाँ ई चोरी के धंधा करे वाला चोरे वाला हम केना मोबाइल ल लेली गे। कहाँ है कहाँ है? आबि गेलो। पंखा पंखा अच्छा है ना? बाप रे पंखा तो जेना बड नीक है। अयो ई पंखा चलेबै त खराटा नहीं हवा देता। ये एकदम पूरा तूफान के तरह। अयो बौआ कहली अहाँ सब जे चोरी क के बेचै छी सामान सब त डर नहीं लागैया? अरे डर किस बात के, किस बात के डर? अरे केहन केहन चोरी तो हम बाएं हाथ से कर लेते हैं। हाँ पूरा दिखा के सोझे हम कहते हैं घोंपे देंगे नहीं देंगे। बड़ा नीक आइडिया है अहाँ के यो। हाँ सता सही बात। चोटका कहीं का धरा गया ना, धरा गया ना, यही था। निकालो मोबाइल गाना गुड़िया का निकालो निकालो। देखिए साहब ये सब मार रहा है, ये सब मार रहा है हमको। क्या तुमको आरती उतारेगा? क्या अगरबत्ती दिखाएगा? निकालो जल्दी, देते देते निकालो मोबाइल। गाना गुड़िया कहाँ है? निकालो। इसका तो मोच का पमे भी नहीं आया है। अभी चोरी करना शुरू कर दिया। मोबाइल देखिए कानून को अपने आप हाथ में मत लीजिए। आप लोग आज गाना गुड़िया है सर नहीं है, है? नहीं निकालो निकालो निकालो। पाई है इंस्पेक्टर साहब कहलो कि लगा थाना में एकरा। ये बुटुल वाला मोबाइल धबरे है। ले सरवा पैसा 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 पिसवा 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 और मेरा रखल जहल में बज्जर खसवा नहीं सर। छोड़ दिया ना सब, सब छोड़ दिया ना। थोड़ा सा चला हाथ छोड़ देंगे। कैसा है रे, कैसा है छोटा रे, कैसा है कैसा है रे? पढ़ाई लिखाई के उम्र में जो है तुम जो है चोरी कर रहा है। तो विद्यालय जाना चाहिए, ड्रेस पहन करके जूता मोजा लगा करके स्कूल वाला बैग ले करके पढ़ाई लिखाई करता तुम्हारा करियर बन सकता था, तुम्हारा जिंदगी बन सकता था, लेकिन चोरी करके जिंदगी झंड कर रहे हो। कौन सिखाए, कौन सिखाया चोरी बता दो। कौन सिखाया? कोई नहीं सर। चलो जेल का चक्की पीसना है ना सर। छोड़ दिया सर, सर नाना क्रिया खाई छी आई के बाद वहीं पर तुम जुआन होना, वहीं विवाह करा देंगे, सगाई भी करा देंगे। सर जी सर जी देख लिए, देख लिए दर्शक बंधु हैं, इतना छोटा उम्र में ये चोरी वाला धंधा कर रहा है। कैसे सीखा, कैसे सीखा है? ये सब गार्जियन का काम है। गार्जियन इसको नहीं समझाया होगा, नहीं बुझाया होगा, और चोरी का धंधा सिखाया होगा, इसलिए भिटनर चोर हो गया है ना। इसीलिए कहते हैं आप लोगों को कि अपने अपने बच्चों को अच्छा संस्कार दीजिए, उसको शिक्षा दीजिए और उसको बढ़िया शिक्षित बनाइए, इन्हें कि उसको चोर बना दीजिए। देखिए ना करियर बर्बाद हो गया ना जिंदगी। ऐसा ही आप लोगों के धिया पुता का जो है करियर और जिंदगी बर्बाद हो जाएगा।